हमर बौआ कथी जरे खाइ छै भात, से अहाँ आरके देखा दै छी। वीडियोमे बनल रहू, बुझलियै? देखियौ कथी जरे खाइ छै। नून मिरचाइके चटनी आ भात खाइ छै, दालि सब्जी। देखियौ, एहिमे दालि छै, एहिमे सब्जी छै, एहिमे भात छै। से दालि सब्जी जरे नहि खा कऽ कहै, मम्मी, नून मिरचाइके चटनी आ भात हम खेबौ। कते टेसगर छै खाइमे। नून मिरचाइके चटनी आ भात खाइ छै हमर बौआ। सुसुआ सुसुआ कऽ खा रहल छै। देखियौ, कहै, हम सब्जी भात नहि खेबौ, दालि भात, हमरा लए चटनी पीस दे, चटनी पीस दे। तखन हम धान रोपि कऽ एलियै, हाल हाल गोर हाथ धो कऽ, नहा सोना कऽ पहिले एकरा लए चटनी पिसलियै, तब खाइ छै। कतबो कहलियै, बेटा, दालि भात सब्जियो खा ले, खा ले, तऽ नहि खेबै, हम चटनिए जरे खेबौ। तऽ देखियौ, चटनिए जरे खाइ छै। देखियौ, आरो बा ढकरि ढकरि कऽ हमर बौआ खाइ छै। देखियौ तऽ ककरा सबके चटनी भात पसन्द है? हमरा बौआके कते चटनी भात पसन्द है। देखियौ, खा रहल छै चटनी भात। तऽ कमेंटमे बताउ, ककरा आरके चटनी भात पसन्द है? देखियौ, नीक लगैया खाइत।